हाय हमर यूट्यूब फैमिली, केहन छी अहाँ सब? खुश रहू, स्वस्थ रहू और मस्त रहू। चलू, स्वागत है सारा हमर यूट्यूब फैमिली के हमर चैनल पर, श्री मिथिला रिंकी रसोई चैनल पर। आइ हमरा अपन गाँवके याद आबि गेल, गाँवके खानाके याद आबि गेल। कखनो कखनो होइ छै ने कि गाँवके खानाके अहाँके याद आबि जाइए और मन करैए ओ चीजके हम बनाकऽ हम खाइ। तऽ आइ हमर एनाहिते हमर साथ भेल छलै, तऽ हम बनेलहुँ आओर हम शूट भी केलहुँ वीडियोके। सोचलहुँ अहूँ सबके सङ्गे हम एकरा शेयर करू। तऽ चलू, आइ हम जे खड़ा मसूर दालि जे होइए, साबुतवला जे मसूर दालि होइए, ओकर हम बहुत ही गाँव स्टाइलसँ, गाँववला तरीकासँ लाजवाब तड़का बनेलहुँ हेँ। तऽ चलू, हम अहाँ सबके सङ्गे ई वीडियोके शेयर करै छी आओर नीक लागत हमर वीडियो तऽ हमर चैनलके लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर। तऽ देखियौ कते टेस्टी ई दालि तड़का बनिकऽ तैयार अछि। चलू, बनाबऽके प्रोसेसमे चलै छियै। तऽ ई साबुत खड़ा मसूर दालि अछि, छिलकावला जे होइए ओ अछि ई। एकरा हम चुनि बीछिकऽ रेडी कऽ लेने छियै। ई दालि जे हम दालि तड़का बनेबै, फुलाकऽ नहि बनेबै, ओ टेस्टी नहि बनै छै। जे सोख कऽ कऽ पानिमे बनाबै छियै, ओ तरीकासँ हम नहि बनेबै एकरा। चलू, अब हम नेक्स्ट प्रोसेसमे चलै छियै। तऽ गैसपर कढ़ाही गर्म हुअ लेल डालि देने छियै। कढ़ाही गर्म भऽ गेल अछि। ई जे दालि अछि, एकरा हम डालि देलहुँ हँ कढ़ाहीमे आओर एकरा एकदम लो फ्लेमपर हम भुनबै, एकदम लो फ्लेमपर भुनबै। गाँवमे भी भुनिकऽ बनाबै छी तऽ कते टेस्टी बनै छै। तऽ हम एकरा लो फ्लेमपर, देखियौ, भुनै छी। तब तक एकरा भुनबै जब तक एक दूटा पटपटायल कऽ आवाज नहि दऽ देबऽ लागत। ई भुनैत भुनैत तब तक अहाँ एकरा भुनियौ। तऽ देखियौ, ई एकदम भुनाकऽ रेडी भऽ गेल अछि। करीब करीब एक दूटा पटपटाए लागल। अब ई भुनिकऽ तैयार अछि। हम एकरा की करबै, गैस ऑफ कऽ देलियै आओर एकटा बाउलमे डालि कऽ हम एकरा धो कऽ रेडी कऽ लेबै। तऽ देखियौ, हम एकटा बाउलमे डालि देलहुँ हेँ ई दालिके आओर धो लेलियै एहि तरीकासँ, देखियौ। आओर धो कऽ हम एकरा प्रेशर कुकरमे डालि दै छियै। जेनाकि ई एक कटोरी दालि अछि तऽ अहाँ 2 कटोरी एहिमे पानि डालू। तऽ देखियौ, हम पानि डालि कऽ रेडी कऽ लेलियै। एहिमे अब हल्का सा नमक डालबै, किएकि नमक हमरा तड़का जे बनेबै एकर, ओहूमे डालबै। एहिमे अब किछु नहि डालबै। कनि नमक डालि देलियै यऽ आओर हम प्रेशर कुकरके ढक्कन बन्द कऽ दै छियै आओर एकरा हम पाँचसँ 4सँ 5 सीटी लगेबै या 5सँ 6 सीटी लगेबै। अहाँके जेहन दालि अइ, वएह अनुसार अहाँ प्रेशर एहिमे लगा लिअ। तऽ देखू, हमर एकदम 4सँ 5 सीटीमे ई एकदम रेडी भऽ गेल अछि। देखियौ, कतेक बढ़िआँसँ ई बॉयल भऽ गेल अछि। देखू, कतेक सॉफ्ट भऽ गेल अछि। चलियौ, हम एकर तड़का लगाबऽके प्रोसेसमे चलै छियै। तऽ देखियौ, गैसपर हम कढ़ाही गर्म हुअ लेल डालि देने छियै। एहिमे अब हम तेल डालि रहल छी। करीब बड़ा चम्मचसँ 2 चम्मचके करीब हम एहिमे तेल डालि देलहुँ हेँ। तेल हमर गर्म भऽ गेल अछि। देखियौ, एहिमे हम कनि जीरा डालि देलियै यऽ आओर जीराके चटका दै छियै आओर कनि हम हींग डालि देलियै यऽ। कोइ भी अहाँ तड़का बनाउ, ओहिमे हींग जरूर डालू, बहुत टेस्टी बनत। आओर ई सबके हम भूनि लेलियै यऽ। देखियौ, ई भुना कऽ रेडी भऽ गेल अछि। एहिमे हम दूटा मीडियम साइजके प्याजके एहि तरीकासँ कट कऽ कऽ डालि देलहुँ हेँ आओर एकरा हम खूब बढ़िआँसँ भुनबै। जब तक प्याजके कलर नहि चेंज हो भऽ जाय, तब तक हम एकरा भुनबै। तऽ देखियौ, कतेक बढ़िआँसँ प्याज भुना गेल अछि। प्याजके कलर भी चेंज भऽ गेल अछि। एहिमे अब हम एकटा बड़ा साइजके टमाटरके कट कऽ कऽ डालि देलहुँ हेँ, देखू। आओर टमाटर प्याजके हम अभी खूब बढ़िआँ जकाँसँ भुनबै। तऽ देखियौ, टमाटर भी सॉफ्ट हुअ लागल। कते बढ़िआँसँ भुना रहल अछि। एहिमे एक चम्मच भरिकऽ हम ई घिसल अदरक आओर एकटा हरी मिर्च, चॉप कयल हम हरी मिर्च डालि देलहुँ हेँ। अहाँ हरी मिर्च जतेक तीखा खा सकै छी, वएह अनुसार अहाँ कटल हरी मिर्च एहिमे डालियौ। हम हमर बच्चा सब ज़्यादा तीखा नहि खाइए, तऽ हम कनिके डाललहुँ हेँ आओर ई सबके भूनि लेलहुँ हेँ बढ़िआँ जकाँसँ। आब एहिमे अब हम ड्राइ मसाला सब डालबै। ज़्यादा एहिमे मसाला नहि पड़ै छै, हल्का हल्का डालबै। तऽ कनिक एहिमे हम नमक दऽ देलहुँ हेँ, कियाकि नमक हम बॉयल करऽ टाइममे भी देलहुँ हेँ। वएह अनुसारसँ अहाँ एहिमे नमक डालू। कनि हल्दी पाउडर डालि देलहुँ हेँ। ज़्यादा हल्दी पाउडर एहिमे नहि पड़ै छै। कनिक हम एहिमे धनिया पाउडर डालि देलहुँ हेँ। कनिक हम एहिमे लाल मिर्च पाउडर डालि देलहुँ हेँ, हल्का हल्का सा। आओर ई सब मसालाके हम डालि कऽ भूनि लेबै। तऽ देखियौ, कते बढ़िआँसँ मसाला भुना रहल अछि। कनि ड्राइ हुअ लागल। तऽ ड्राइ होइए तऽ कनि हम पानि एहिमे ऐड कऽ दै छियै। आओर पानि डालि कऽ हम एहिमे खूब बढ़िआँ जकाँसँ मसालाके ई तरीकासँ मिक्स कऽ कऽ हम एकरा भुनबै अभी 1 से 2 मिनटके लेल। तऽ देखियौ, 1 से 2 मिनट भऽ गेलै। देखियौ, कतेक बढ़िआँसँ मसाला भुना गेल अछि। देखियौ, एहिमे ज़्यादा गरम मसाला नहि डालबै। हल्का सा आधा चम्मचके करीबमे हम एहिमे ई गरम मसाला पाउडर डालि देलहुँ हेँ। आओर गरम मसाला पाउडर डालऽके बाद हम 1 से 2 मिनट एकरा भुनबै, ज़्यादा देर नहि भुनबै। तऽ देखियौ, 1 से 2 मिनट भऽ गेलै। कतेक बढ़िआँ भुना गेल अछि मसाला। एहिमे अब हम कनि पानि डालि दै छियै। ज़्यादा नहि, करीब हम आधो गिलाससँ कम पानि डालि देलहुँ हेँ, कियाकि हमर दालि जे बॉयल भेल छलै, कनि गाढ़ छलै, ओहि दुआरे। आओर एकरा खूब बढ़िआँसँ हम 2 मिनट तक मसालाके पकेलहुँ हँ पानि डाललाके बाद। आओर देखियौ, मसाला बनिकऽ रेडी भऽ गेल छलै। जे हम दालि बॉयल कऽ कऽ रखने रहियै, ओ डालि देलियै। आओर ई सबके खूब बढ़िआँ जकाँसँ हम अभी एकरा एकदम लो फ्लेम पर हम 5 मिनट तक हम एकरा पकेबै ई दालिके। कनि हम एकरा मिक्स कऽ दै छियै आओर एकरा लो फ्लेम पर हम पकऽके लेल छोड़ि दै छियै। तऽ देखियौ, 5 मिनटसँ पकि रहल छलै। ई तड़का बनि कऽ बिल्कुल रेडी भऽ गेल अछि। हम गैस ऑफ कऽ दै छियै। देखू, कतेक लाजवाब ई गाँववला दालि तड़का बनि कऽ तैयार अछि। देखियौ, कते यम्मी यम्मी लागि रहल है। हम अहाँके 10 मिनटके बाद सर्व कऽ कऽ देखा रहल छी। तऽ देखियौ, कनि हम ऊपरसँ बटर डालि देलहुँ हेँ। बटरसँ हम एकरा गार्निश कऽ लिअ। अहाँ बटर डालू या घी डालू, खायमे बहुत ही लाजवाब लागत। तऽ देखू, कते यम्मी सा ई तड़का गाँववला बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। केहन लागल हमर वीडियो, अहाँ हमरा कमेंट्स दिअ। हमर चैनलके सब्सक्राइब करू नीक लागैए तऽ। आओर शुरूसँ लास्ट तक वीडियो देखयके लेल धन्यवाद।